आइ तेहन आलू कोबी के तरकारी बनेबै, बुझलियै कि नहि बुझलियै, कि पड़ोसी सब देख कऽ जरि मरतै, बुझलियै? सहिए कहै। एकदम नीक से भूजन दियौ। पड़ोसी के छोड़ू ना, पहिले तहे के भजैया छै जरत पहिले देखत त। ये ऊ कथी ला जरतै ये? देखै आँय? ने छै कैरा पैरा फटैत रहै है। छछना फटै देख कऽ आँय भीड़ भऽ गेलै तैयो। देखै ने छै केहन केहन बात जे घर में से जे बोलैत रहे है अहाँके भौजाइ। हँ। देखल तऽ पारे नहि लगे अहाँके भौजाइ के। ये वएह दुआरे ने जे नीक नीक खाना बना रहलियै हन, बाप जन्म आँखि देखने नहि होतै हन खाना। हँ। बुझलियै कि नहि? आ देखा आँय? देबै केना खाना बने है। बात अहाँके से होतै। खाली खाइ से नहि होइ है, बनबो के होइ है। बना लै छलियै, संगे बना जरूर। लै छलियै, खा लै छलियै से बुझे आब। संगे जे रहै छलियै तऽ सबसे अधिक भीड़ अहींके पड़ि जाइ छै, बुझली? आब हम आ कऽ भने के भेलै देबै। तऽ अलग भऽ कऽ करै है। आब हम कऽ के देबै सब होबै तऽ मुँह अरे सुक्कल एखनो है। 4 गो अंडा लेबै तऽ दुनू प्राणी 2 2 गो अंडा जे चॉप से तऽ- बना कऽ खा लेबै। आँय, आ ओकरा तऽ दिए पड़ै छलै हमरा बाँटि कऽ। आ देबो करै छलियै, ओकर से बातो सुनू। तेँ दुआरे बढ़िआँ भुजा दियौ ने नीक जकाँ, भुजतै तऽ लाल होइ की? जाइके चाही कोबी। लाले कऽ के उतारबै, अहाँ चिंता नहि करू। अच्छा तऽ तू हमरा बारेमे अदखै बदखै करै छली ने? तू तऽ चूल्ही पर खाना बना हम गैस लऽ के तब बनेबै, तब तोरा बतेबौ। रुक तू। देखलिए अहाँ कहै छियै झगड़ा झाँटी नहि करू, आ दुनू प्राणी हमरा बारेमे अदखै बदखै बतियाबै हबे। अहाँ कहै छियै झगड़ा झंझट न करू। की भेल? किया अहाँ फेर बड़बड़ाय लगलू? अहाँके देखी तऽ अहाँके भाई के कथी बोले हबे। की अहाँ कहै? कहै झगड़ा झाँटी नहि करू, अदखै बदखै बोलै छियै। तऽ हम तऽ सहिए नहि कहै छी झगड़ा झाँटी नहि करू लए। हाँ, अरे ओ अलग है तऽ अलग बनबै दियौ ओकरा, की भऽ गेलै? छोट भाई के अदखै बदखै बजैत रहत, हम सुनैत रहब। बाजै दियौ ओकरा, बाजै दियौ ओकरा, बाजै के देखी, बीमारी दुनू धऽ प्राणी लेने खाना है। बनबै छै अदखै बदखै करै हबे। करे दियौ। अहाँके हम गैस सिलेंडर आनि देलहुँ, ओहिपर चलू खाना बनबै, आ ओकरो देह जरा दियौ। चलू, हमहूँ चलै छी। ओ की बुझै है? हैं? चलू उठाउ। चलू तऽ चलू, ओकरा लग में बैठ के आ ओकरा देखबै, देह जरेबै आ तब बुझेतै। आउ, अहों बनाउ तब गैस पर खाना बनाउ। यौ देखियौ ने भौजाइ के भाई के गैस लेके अइले बनबेला, ओहो की बहरा में। ओ देख लियौ, पहिले सझिया रहै तऽ तरकारी के पाइ नहि जुटै, आ आइ भिन भेलै हन तऽ बौ के सिलेंडर खरीद के आनि देलकै सिलेंडर। ओहि लए अहाँके समझाबैत ए, रहै आनि नहि देबै रे तोरा, कगला दे छाती फाटे हो कन? हाँ? सुनू बोली कनी। हमरा फटैया छाती? हाँ। आँय? तोरा के छछना जरे हो कन? रे आलू कोबी के तरकारी मारे ठार से दुनू पानी खेबै आ जी से पानी गिर जेतौ तोरा। रे हमरा कदला जी से पानी गिरत? देखे छा हमर बहू अपने फूलल फूलल रोटी बनेते ए। आ तब देखे खाय में कते आनंद आवे। तू ने सहारी बनबै है रोटी। अरे हमरा सन के बहू के जे रोटी तोर बहू पका सकै हो? हैं? रे जय बहू पर तू कूदै छा, ओ बहू हम ही खोज के आनि देने छियौ, हम ही। ओ तऽ तू खोज के आनि देलक नै? आँय? आ बाबू नहि रहै साथ में? रे धैन हम छियौ तें तोहर बहू हो कन, आ तें तू देख रहल छा बहू के मुंह, नहि तऽ किन्नो नहि देखते किन्नो नहि। ए धैन हम छियौ जे, बुझल की नहि? तोरा बियाह में लोग कनिया बनि के गेलियै हम। हाँ, हाँ। आ बहू के मुंह देखाय 13 गो रुपैआ देलियै। अच्छा, आ तोरा बियाह में हम डीजे के खर्चा देने छियौ से 13,000 रुपैआ हम खर्चा केने छियौ। डीजे पर के नचलक तू ई बतावा के ना, के नचलक? हम ही एगो नाचे ला गेल छलियौ, हम ही। रे हम तऽ तोरा संगे रहियै लोकनिया बनि के बैसल जयमाला कुर्सी पर। बात बाजै है हमरा ना। बात बात बाजै बाजै छ ला आबै है। तू आ तोहर बौ। देह जरबै है हमरा नहि रे, देह जरबै छै। आलू कोबी के तरकारी देख के छछना फटै हन के दुनू प्राणी के छछना। रे हमरा किया फाटतौ? तोरा सिलेंडर देख के छछना फाटलो, तोरा फाटे हो छछना सिलेंडर देख के। आइन दिन एतबे शौक चैला हो पर के बता। जे तरकारी आ सोहारी के स्वाद होइए से गैस सिलेंडर पर आय? ए कोमल कलाई है बौ के झरक जेतै चूल्हा में, ते दुआरे तू छेने खरीद के आनि देलक हन। रे आनि नहि देबै रे, आ तू जे आनि दै छली बौ के हॉर्लिक्स खरीद के तऽ हम कुछ कहै छलियौ? आँय? तोरा बौ के साड़ी होता झुमका वाला, देखा मोती युक्त है, मोती युक्त साड़ी खरीद के आनि देलियै हन 13,000 में। रोहन ओहन साड़ी कते रे रिटाइल कलका नहीं, हमर नहीं, बहू। लारू ना, बैठू हमर ना। बहू रिटाइल नहीं, लारू ना, बैठू ना। पहन के फेंक देने है कन। बाजै छै कन देखे नहि छै ओ हमरा देखै छै केहन आज कोई बात कोई बाजै का। हाँ दा दाग ना। किया मुँह लगबे छी? रंग बिरंग खाई खाई के दाग सारी। अभी तऽ झमके तऽ। अभी केना बनबे है भऽ जाय अहाँके खाय ला, पहिले तऽ बनबे नहि छै, उठे नहि जाइ छै। अखनी स्या केना अथी देखल है? पहिले तऽ उठल नहि जाइ छल भौजाइ के बनबे हम ला। नहि बनबै छलियै तऽ खाना अहाँ बनबै छलियै, हम नहिरे से बना के दै छलियै खाना अहाँ। तब की हम आइले जाइया से अहाँ बनबे छलियै खाय ला। अखनी आ खुल्ला है ना। पहिले नहि बनबै छलहुँ हँ। एक गिलास तऽ पानी लऽ के पीबे नहि करै छलै। आ खुल्ला है तऽ खेतै नहि बना बना कऽ। हाँ रे बनेतै नहि तऽ की रे? आँय जब संग में छल तऽ कहै छली दुनू प्राणी से तोहर बहू कुछ करबे नहि करे हा। आँय तोरे खाली बहू बनबै छलू आ हमर बहू के ओनाहिते बैसल रहै छलै। आँय ओहिना बना ओहिना खा। सब कुछ बुझला कि देख के छछना ने किया फटे तोरा आ बहू। जहिया से हम तऽ आइले जाइया से हम तऽ देखबे करै छी, एगो तऽ टहल तऽ करबे नहि करैत रहै अहाँके भौजाइ। आ गिरथनिया हाँ, नहि हाँ। बना बोले है। बिन टहले के आयल अहाँके अरस परस के खाय ला दै छै। हमरा खूब दै छलै। चुप अहाँ केना की बोले? बाजब? हाँ, घर कहियो के से करके खिबै छलियै, नहिरे से कर करके खिबै छलियै। कहियो नहीं यहाँ एक गिलास पानी देले हमरा ढार के। कहियो ना दै छलहुँ। जे पीऊ छोटका। अपने से बना बना के ओनाहिते खाइ छलियै। ओनाहिते लोल के दागि देतौ, ओनाहिते ओनाहिते लोल के दागि देतौ। नहीं। देब ना, दागि ए, कथी ले कथी ले? आँय? आब दागे नहीं, नहि अपने देब। सुंदरी बहू आबि अपने गेलै। छियै, देखबै। हाँ। अपना बना बना के हाँ, खेबै। देखब कते दिना देखब। सुंदरी बहू पर छाहुर माहुर करै छै। धीरे धीरे से तरकारी बनाना, आपा भर घी में चढ़ाना। आ धीरे धीरे से रोटी को फुलाना, आ पड़ोसिन को तुम तो जलाना। आलू गोभी में बड़ा मसाला मिलाना, आखुम पड़ोसी को जलाना। आ मुर्गा मछली तुम रोज रोज बनाना, आ हड्डी को तो उसको द्वार पर बिंगाना। देखियो यहाँ देखियो देखियो मुर्गा ऊ खेतै आ टंगरी वाला हड्डी हमरा दुआरे फेंकतै। हाँ? रे तोरा नाम पकड़ के कहलियो रे, आँय? से तोरा लगलो पर परा के। हे? खून खून खराब हो जाता, खून खराब। रे तोरा साथ खून खराबा कऽ लेबो हम। की भेल कैला अहाँ जे छै से छरपट्टी लागल यऽ? छरपटायब नहि। आँय? एते देर तक हम खा पी के सुति रहल छलियै बथानी पर, जे अभी तक दुनू में से कोई नहीं आयल हन खाना लऽ के। पता नहि की भेलै, आन दिन तऽ दुनू बेटा पुतोह आबै छलै जे बथानी पर माय बाबू छै तऽ ओतऽ के खाना दुआइयो, आइ पता नहि एते राति बीतल आबै छै अखन तक नहि लऽ। कोई ध्यान फिकर है ओकरा सबके? आँय? ओ देवता दुनू के अलग अलग कऽ देलियै तभी भी केकरो घर से नहीं आयल हन खाना, न बड़का के घर से न छोटका के घर से। आब की करबै ला नहि एलै हन तऽ ओ सब बना कऽ खा कऽ सुति रहल हेतै। चलू सुति रहू आ सुबह में जेबै तऽ कहबै। नहीं ये हमरा तो लगे है दुनू फिर से खटमिट कऽ लेने होते, ओकरो कनिया बदमाश है आ छोटको के कनिया है बदमाश। आब कथी अहाँ तऽ दिमागे अथी भेलै, आब कथी खटपट करतै यौ? दुनू हमरा के तऽ सएह बुझाइ है कल। चुप, दुनू के चूल्ही अलग कऽ देलियै तऽ आब कथी करतै खटपट? आँय? हमरा तऽ नहीं होय है विश्वास होय है, अलग कऽ देलियै ताहि पर भी दुनू लड़ैत होते, हमरा बुझाइ है। छोटकियो है एक नंबर के हरजा, बड़की तऽ हइये है हरजा। दुनू लड़ैत हेतै, लेकिन अहाँके एगो बात पता यऽ, पूरा गाँव में अहाँ घुमियौ सबके घर में एनाही खटर पटर केकरा जे छै से दियादनी में आ बेटा पुतोह सबके एहिना होइत रहै छै। पर की एना करबै? नहीं ना होय है हमरा घर जैसा, सबके घर में होय है तो सुलझ जाय है, मगर हमरा घर में होय है तो बिगड़ के बिगड़िए जाय है एकर। आ आई बार कुछ केहन होते ना, आ इएह डंटा से दुनू के हम देह फोड़ देबै, हम दुनू छौड़ा के हम। यौ हमरा विश्वास छै जे कुछो नहि भेल हेतै, सब खा कऽ सुतल हेतै। चलू चलू तऽ देखै छियै। अहाँके जे छै से ओनाही भूख ठंड में बुढ़वा बुढ़िया के कुछ ध्यान फिकर नहीं, हाँ? दूगो बेटा रहते हुए एते कष्ट। एना जे अहाँ कहबै तऽ लोक सुनत तऽ की कहत? अरे ओहिना लोग तऽ तऽ भरि थूक गाँव- देबे करे है ओहिना कन। तऽ भरि रोज गाँव के ताना लोक- मारे है लोग सब। भरि गाँव के लोग थू थू करि रहल यऽ, और जे सुनत जे आब दुनू बेटा तऽ पुतोह के करवावे? हम करवावे छी कि दुनू मिल के करवावे है? दुनू बेटा आ दुनू पुतोह मिल के। तऽ चुप चैन ने। रहा दै है कन। सब तऽ कहबे करै छै बेटा पुतोह के अलग कऽ देलकै तऽ तैयो जे छै से केना करि रहल छै। एहि दुआरे अलग कऽ देले कि दुनू सुख से बनेतै, सुख से रहतै, सुख से खेतै, आ हमरो खिला दुनू बुढ़ा बुढ़िया के। हाँ चलू। अरे हमहूँ खेबै, हम खायब आ मुड के गरमाइ लेबै। आई पड़ोसी के, आई पड़ोसी पड़ोसी के मन के ललचाई देबै, ई पड़ोसी के मन के ललचाई देबै। ठीके कहै छी अहाँ। बौआ ए ढोरबा। आ की कहै छै गे, की कहै छै? अरे बौआ देखी बाप के तोरा भूखे नींद नहि होइ छलै, अखन तक खाना बनिते छौ। भूखे नींद नहि होइए तऽ हम सालो मालो नहि चाहै छी, बुझला कि नहि बुझले? हम दुनू प्राणी जे है अलगे बना रहली हन आ वएह हिसाब से बनि जेतै, आदमी दू आदमी खा सकै छियै, तेसरा आदमी के कोनो हिस्सा नहि बनि रहलै हन। अरे बाबू बुझला ई की की ने बाजि बुझला? रहल छी तू रे? आँय दुनू भाई के तऽ अलग अलग चूल्हा कहिए देलियौ। हाँ। तऽ दुनू प्राणी के तऽ बना कऽ सवेरे जे छै से लऽ कऽ जाइ छलही। हाँ आन दिन आ तब आइ की भऽ गेलौ रे? जाइ छलियै जे समय में सलाह रहै छलै तोरा से आ बाबू से, आब सलाह टूटि गेलै, रास्ता देखै अपन दुनू आदमी। बौआ हाँ। तोरा कहै के मतलब की छौ? कहे के मतलब ई है, बुझला कि नहीं बुझला, हमार बाबू के फैसला है कि बाबू माय के जे है ओकरा जे है नकार के चलू आ दुनू प्राणी के हिसाब से दाल एतै चावल एतै जे कुछ होतै जे हिसाब किताब से एतै। वाह बेटा वाह। अरे my बाप जे पैदा केलको आ एते बड़ा केलको पढ़ाई लिखा के, जे my बाप कुछ नहीं आ बहुत सब कुछ जे आइ एलो हैं। वाह बेटा ज्यादा वाह। हमरा सिखाए पर माथा हमरा बहुत गरम कुल करै में छै। तू आग लगेला, बहुत हाँ। कुल में तू आग लगेला। आइ एते तोरा जे छै आइ 25-30 साल से तोरा पोस पालि के एते गो केलियो, आइ 2 दिन नहीं भेलो आ कनिया अइलो आ जे तोरा पढ़ा देलको से तू पढ़ि लही आ my बाप के तू जे छै से बेगाना एगो तोहर फर्ज छलौ गे, धिया पुता के पाले पोसे के फर्ज होइए my बाप के, बुझली कि ना? तोर कर्तव्य थोड़ा कऽ देली, बुझला? फर्ज हमर होइए। कर्तव्य भेलै बाऊ के सेवा फर्ज होइए, केनाइ, फर्ज आ- एकर बात आ माननाइ। बेटा पुतहु के फर्ज नहीं होए कि बुढ़वा बुढ़िया के सेवा करू, आ? करलियै। तोरा रहते हुए अरे वो तो पराया घर के, ओकरा हम की कहिए, तू तो हमर अपन खून छे, तोरा रहते हुए ई दशा। अरे हम ई खून छिया, हैं? ई खून पर कहत ओकरो कहबै, ओकरो जाइ छियै कहै लए, ओकरा नहि कहबै, जाइए ना, ओकरे कहबै, ओ बड़का तऽ ओकरे कहबै। पूरा पूरा सोहारी बने मुँह पर साइड देता, तपते तपते खिया देत गरमे गरमे। ठीक छै भगवान पता नहि केहन की दिन भऽ गेलै बिताबै छौ। बेटा पुतोह के। खाली हमरे दुनू प्राणी के केतना बजा दैत रहै। ठीक छै। बौआ चुनालाल। बौआ रे की भेलो तोरा सबके, की भेलो? कथी कहै छी? कहलियै जे अखन तक खाना बनेबिते छौ, बाबू के भूख से नींद नहि होइ छलै बेटा। आन दिना साँझे जे छै से तू खाय लए लऽ कऽ जाइ छलौ दुनू प्राणी, आइ किया अखन तक बनबै छौ बेटा? देख मैं जते दिन हमरा पार लगलो ओते दिन हम दुनू गोरा के खिएलियो, आब हमरा बस के बात नहीं हो, आब हम नहीं खिएबो तोरा। ठीके कहली। की कहली? अब तोरा बस के बात नहीं हो ना। अरे किनको ये बात बोलते शर्म लागे हो, किनको देह में तोरा किनको शर्म लागे हो? कथी के शर्म हो? बोर बेटा छा, बोर बेटा बाप दाखिल होय है। अरे तै my तो बाप आइ के 18 बरस से खिएलिए हन। देखो कनिया अहाँ बीच में नहीं बोलिए। बौआ हमर बहुत सही कह रहल है। की सही कह रहल है? की रे बहू के 18 साल से, 18 साल से तोरा से हम भेलै ने खिबै एकटा के छियौ। 5 बरस आँय। भेलै एला भीने भनसा ओ, के। ओकरा क्या साल भेलै? ओकरा 18 कहाँ साल तक से आँय। आ तू तोरा जे एते साल से पायल पोस के है ना, अब पढ़ा लिखा के बड़ा के लियो, एकेटा के नहि केलकै, दुनू के पानी में सब चल गेले रे, पानी में सब चल हमरे गेलै। नहीं केला तू, छोटको बेटा के केला के चाहत ना ओकरा कह। पहिले तोरा ने छै, तू न बड़ छै। पहिले केलकै तऽ हम कर लिए ने पहिले से, आब छोटकी के जेना देखबै तेना करबै ना। तोरा कहै के मतलब भेलो जे हम दुनू प्राणी तोरा हे, अहाँ बेटी भाई के लेल हम भारी भऽ गेलियै। जाय तोरा आर के घर वाली जे जे पढ़बै छौ से से तो पढ़ि जेकरा रहल दू गो बेटा रहते हुए माँ बाप इतने कलपते रहे खाना के लिए, एगो रोटी के लिए। हाँ? ए आता लोर गिरेला से कोनो काम जतऽ नहीं हेतौ, छठी लग जाके लोर बुझले? जो नवकी पुतौ नंग जो नवकी नवकी पुतौ पुतौ आलू नीक से कोबी के बनाइ छै, सब्जी नीक से बनेने खिएबै। होतौ। चुनालाल अरे पहिले तू एला कि पहिले ई एला कि पहिले ऊ एला रे? आइ पहिले हम एली तऽ पहिले हम हारलियै। तोरा पोसल को पालक आ से तू आई माय के तू आई बाप के तू कहै छी जे तोरा ला खाय ला नहीं बनले। बाबू तोरा ला हम एहि तकिया तोड़ को रोटी जोगा के रखै छलियै जे हमर बेटा अधरतिया में उठते कानते तऽ खिएबै। अरे केकरा कहलियै? केकरा अहाँ केकरा? कहलियै? अरे, केकरा भेटाइ नहि ओकरा। हो चुपा, हो चुपा। तू सब जतेक हमरा केलक ओते हमहूँ तो आज के कह देलियो। हाँ, कह देलकै। वो कह देबही ना तऽ माय बाप के कर्जा नहि उतारते। कह देलकै। नहि उतारते भी चल कर्जा। जा, हमरा उते नहीं उतरता, जा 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 जा, तो कल्ला से नहीं कह गया। देला। तू तो कल्ला बड़का बेटा छला, छोटका नहीं समझे छे तो तू अच्छा, बड़का जो बेटा, छला, जो। तू तो समझता रे। तोरा सबसे हमरा कुछ नहीं चाहिए, जो हम दोनों प्राणी के नाते गुजारा कर लेबे, जो। हाँ, जेतै जेतै। देखलियै आँय, एक नंबर दिमाग लगैलियै अहाँ, ठीक पूर्वा बुढ़िया के साइड कऽ देलियै। देखलियै बड़को बड़की केना बोललै? तऽ साइड केना नहि कऽ देबै आँय? कमा कमा के देलकै बड़का बड़की के, खेती के उपजा कऽ कऽ ओहिके बाद जे भैंसी वाला पैसा, वृद्धा पेंशन वाला पैसा सब देलकै ओकरा। हम जनै छियै आँय, हम रखबै। ओया माय के कि माय पैसा मिलल है, दू ना एगो साड़ी लै ला जा, से बड़की के जाके दिएलकै तुरंत। ई बढ़िया के लिए ना हम। एक नंबर के लिए। हाँ। जाके मरते ना छोटकी खातिर, 18 बरस से हम के लिए आइ आइ एलै से आइ फिन भऽ गेलै। हाँ, बड़ चला छोटकी, बड़ चला। बुझे है हमरा में नहीं रहे बुढ़बा बुढ़िया, ओकरे में रहे। हमरा पर खर्चा ऊपर बाजार ला चाहिए। हाँ, भने के लिए। ठीक छै बौआ, तू दुनू जे छै जे कैले हमरा दुनू प्राणी के, आ जे विचार तू दुनू प्राणी मिल कऽ कहि रहल छी माय बाप के, नीक रह दुनू भाई आ दुनू दियादनी के कहै छी बनाओ और खाओ आ सुखी रहो। लेकिन जे भगवान आ जन्म देलकै हन तऽ कोई ने कोई जे छै से आश्रय तऽ हमरा भइए जेतै। लेकिन दुनू भाई कान खोलि कऽ सुनि ले, अगर हम दुनू प्राणी मरि जायब तऽ दुनू भाई मिल कऽ हमरा दुनू प्राणी के आगि नहि दिहे, नहि हमरा दुनू प्राणी के दे हाथ लगैये शरीर में। ओ हमर फर्ज नहि होइए, बड़का के होइए फर्ज, छोटका के फर्ज नहि होइए। अरे जो, अरे औलाद रहते हुए हम सोचबै कि हम बे औलाद छी, कोई नहीं हमरा आगे पीछे, जो। यार सब सस्ते सस्ते ख्याल है, सस्ते सस्ते। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै।